माई बाप के चरणों में छै चारो धाम रे। माई बाप के चरणों में छै चारो धाम रे। माई बाप के सेवन करबे दिन है तो बाम रे, दिन है तो बाम रे। माई बाप के चरणों में छै चारो धाम रे। मैं मरबे की जीबे, चल प्रयागराज में कुंभ मेला लागल छै, ओतै तोरा स्नान करवा दियो कुंभ में। अरे बौआ ओहि में हमरा लऽ जेबी स्नान करबे? हाँ में। हाँ मैं हम सोचलहुँ कि हमर माय जियत की मरत, एक बेर प्रयागराज लऽ जाओ, ओतऽ कुंभ मेला बड़का टा लागल छै, ओहे में स्नान करवा दी ताकि जिंदे में तोरा स्वर्ग मिल जेतौ गे में। हे एक कट्ठा ऊपर में तोरा लेल जमीन रखल रहतो। हमरा ला रखल रहतै? हाँ। अरे मर जेबे तब जमीन रखल रहतै। देखक देखक गए स्वर्ग मिलतो तोरा, भगवान ऊपर में स्वर्ग मिलतो। आय कहलियो देखै छी देखै छी बैग सब सैत के राखि लेलियै, ई झोरा झक्कर में कपड़ा राखि लेलियौ तोहर दू गो। आ ओरिया के ओरिया के ओरिया के ना ओरिया के। हाँ तोरा तोरा लेल दू गो सलगियो राखि लेलियौ, ठंडा के मौसम छै, कतौ ठंडा लगतो तऽ ओढ़ा देबो ना, चलते तऽ रहबे करतै। मोटका मोटका लऽ ले, बड़ लऽ लेलियै लऽ लेलियै, इहो में लऽ लेलियै आ किछु कपड़ो लऽ लेलियौ। कहलियौ घर में ताला मारि दियै। अरे बौआ आब जेबै जेबी तऽ घर द्वार के देखतौ रे? घर द्वार गे ओहि ला कथी ला घबराइ छै तू? हाँ ओ दरभंगा वाली भौजी छै ओकरे कहै छियै, किया तऽ लग में घर ओकरो है ना, कनि देख रेख करैत रहतै अपन की। हाँ ठीक है लग जो। हाँ माई बाप के चरणों में छै चार मैं गे धर धर चाबी, हम बजे जाइ छौ बजले आबै छी आ कहबै दरभंगा भौजी के कनि देखैत रहतै हमरो घर द्वार। आबै छी अंगने में रहिया बैसल। हाँ टिकबा जब जब मंगलिया रे जटबा टिकबा काहे न लौले रे। टिकबा जब जब मंगलिया रे जटबा टिकबा काहे न लौले रे। मोरे बाली उमरिया रे जटबा नहिरा काहे गमौलियो रे। ये ननन किया भौजी बड़ा गाना गा रहल छी, की बात छै? अरे भैया के याद आवे है बुझलिया, हम सब जोर जटिन बड़ खेले छलियै गांव में। सच में? हां चलू त दुनू ननद हो जाय जोर जटिन खेले छी। हां ये खेलब जल्दी जल्दी, यहाँ कऽ लिअ खाना पीना सब बना लेब सबेरे तक खेलब। दरभंगा वाली भौजी छियै चुनालाल बौआ यो। हां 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 घुसकी गे। हां भैया की बात की करै छै? बर्तन धोइ छै? कोई बात नहीं। हां बर्तन कहलौ दरभंगा वाली भौजी आहे न किस काज से एलौ हन? यो तऽ कहू ना, हम तऽ बेर बिता के आबै छी। ई ने कि कनि भौजी सब के अंगना बियाह ने शादी भेलनि से तऽ आबै नै छै, लबड़ा के बियाह भऽ जेतै। नहीं नहीं कनि माइये में ओझरायल रहै छी, अहाँ सब तऽ जानबे करै छियै। हां सबटा बात। बैसू न बुआ यो। नहीं नहीं बैसब ना बैसब नहीं बैसब नहीं। कहलहुँ की भौजी, हां हम आ हमर माय जाइ है कन प्रयागराज कुंभ मेला जाइ छियै, माय के घुमा दै छियै। ओ प्रयागराज जाइ छियै? हां हां कहै छै ओतऽ बड नीक तीर्थ होइ छै, बड लोक जाइ छै, घुमा दियौ। कहलियै बीर बेटा कनि तीर्थ धाम कनि करा देबै तऽ ठीक रहतै। सही बात कहै छै बौआ, अहाँ सन के बेटा होबक चाही। आइ के तऽ देखै छियै बेटा सब जे छै माय बाप के गुदानै छै यौ, अहाँ तऽ राम जैसा जे छै अपन फर्ज निभाबै। देखियौ देखियौ माय बाप के चरणों में चारो धाम होइ छै। तऽ हम केना ने हम माय के सेवा करियै? ई दूल्हा समझदार अहाँ के खोजि के कऽ देब। कहलहुँ भौजी काली की किछु काज से एलहुँ हम तऽ माय के लऽ के चलि जेबै प्रयागराज कुंभ मेला देखबै लए। हाँ तऽ कनि हमर घर सब सुन्ना रहतै, कनि देखभाल करैत रहबै। हाँ किया नहि देखबै घर दुआर की? तऽ कनि आउ ना आउ ना आउ ना कनि देखा दै छी सामान सब कतऽ कतऽ की केना है, सबटा देखा दै छी। आइ भैया किया तऽ 2-4 दिन लागि जेतै हमरा सबके आबै में। कहै छै पड़ोसी ने काम एतै पड़ोसी के तऽ की दोसर एतै यौ? बाप रे देखियौ तऽ हमर बेटा गेलै दरभंगा वाली कनिया के कहेला कन घर द्वार देखेला, अखनी तक नहि एलै हन, की भेलै? हैया आबि गेलियौ रे, कखनी से आबि गेलियौ दरभंगा वाली भौजी के बजा के। हां खुशी रहू कनिया। बोलै छौ काकी? आइयो मां घुसकी गे। हां काकी हां ठीक छै। बैस ना कथी ला तू टहलै छ ओते? आय बैस बैस बैस। तोरा दुआर हमरा अंदेशा लागि गेल छल। हैया आनलियै बजा के सामान सब देखा दै छी। आब आँखि से देखाइ छन न बढ़िया से। हां हां देखाइ। बेटा जे छन हीरा छन तीरथ करबावे ला ल जाइ छथिन बढ़िया से। काकी के आँखो बनवा के लाइ छलै ना। सामान सब देख लियो, हमरा समय नहीं है, हमरा समय नहीं है, फेर ट्रेन छूट जात नहीं है। देख लियो भौजी हे एहि डिब्बा सब ओनाहिते रहतै बाहरे में, चाउर हे भरलियै देखै छियै, कनि देखैत रहबै देखैत रहबै। एने देखियो आटा छै, हे आटा छै भरले छै, कनि देखैत रहे दाइ गे एक बेर डूबै के आबि जाइ छै कंगना। तू निचान होके जा, हम सब सब चीज देखैत रहब, सब सब मसाला सब के आते हे कर। आयो के दाइ छै चोखा पका भौजी हे देखियो हे कोबियो सब आते हे देखै छियै, जे जनैते हे कन तनैते हम छोड़ देलियै सैत खाली देलियै। आइयो अहाँ के भौजी पर विश्वास ने, हम सबटा बढ़िया से देखभाल करब। आइयो अपन घर द्वार छै, हमर पड़ोसी। हां भौजी हे अहाँ पर छोड़ के जाइ छी किया किया कि अहाँ हमर अपन भेलहुँ, दियाद भेलहुँ। वएह बात हम कोनो दोसर तेसर छियै, अहाँ पर भरोसा हम केने छी, विश्वास केने छी। एक बाप एक दादा के खून छी अपना सब। हां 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 हां। अब भौजी उ बात छोड़ चुनालाल भैया पता या के केकरा पर विश्वास करे, लेकिन अहाँ पर हम पूरा विश्वास करै छी, पूरा भरोसा या जे हमर भौजी बिलटा के हमर सामान नहीं राखत। ए के हम बात कहै छी, अपन घर हम छोड़ देबै लेकिन अहाँ के दुआर पर ओकर। हां दुनू चौकी हे देखियो भौजी हे हैया हे ताला मार देलियै घर में, चाबी का कहै छी मैं गई चाबी चाबी दी त घर के ताला चाबी दो। बजर खसुआ ताला किया मरल के अंदर में केना जेबै? कालू की भौजी ए लिया लाओ ना चाबी द देलहुँ अहाँ के, दुनू घर के दूगो चाबी छै, खोल के यहाँ साँझ भिनसर झाड़ू मारि देबै, बुझलहुँ? ठीक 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 छै ठीक छै। तऽ हम चलू, हमरा टाइम भऽ गेलै। हां जइयै यै। हां हां जाइ छी, ठीक छै जाइ छी, चल ने चल अरे अबेर हो जेतौ रे। चलै छी भौजी, ठीक चल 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 ओरिया के चल, नीक से ल जेबै। हे नहीं हेतै त 2-4 दिन आरो रह बढ़िया से मां के हां करवा देबै, तब आब निफिकिर रहब। नीक से आब ल जेबै त दर्शन केना नहि करेबै। बुआ चल बढ़िया से घुमा देबै, फोन सब करैत रहब ओना। चल ना चल चल ओरिया के चल, नीक से ल जे। बाय चाबी। हां हैया गे बे देखी गे बाते बाते में मोबाइले बिसरि गेलियै घर पर गे। रे रे जेबी आर में देखी ना कहूं जेबी आर में हो गे में जेबी में लेने रहतियै तहन रहतै ना, एहन भुलक्कर छै तो रे। देखी गे मोबाइले में टिकटो सब है, आ देखी से केना बिसरि गेलियै। आ वेटिंग कैल टिकट है कन, आ नहीं लेबै मोबाइल तो फेर केना जेबही अपना सब ट्रेन में बैस के। जो जो देखी गा देखी बुझा मैं एना कर तू अतै बैसबे, बैग से लऽ बैग आ झोला लऽ के बैस त हम कनि दौड़ के जाइ छी। अच्छा बैठ छै जल्दी आब। देखी अखन रास्ते में छियै तें न, आ स्टेशन पर पहुंच जैतियै तहन तऽ फेर ओतऽ से दौड़ल आबै पड़तै हमरा। आ सब किछु या मोबाइले में, पाइयो या मोबाइले में या 10,000 रुपया। हां जो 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 उएह से हम स्कैन कऽ के कोनो सामान खरीदब। आ से देखी मोबाइल केना बिसरि गेलियै। हम आबै छियै मैं रहिया ओतै बैसल। बड़ा ठंड छै बाप रे बाप, जान समय तते कनकनाइत कहो कहो लाजो शरम नहीं लगा गाड़ दै छ। हां लाज लगतो रे। ओ कक्का जुलुम भ गेलै। कथी जुलुम भ गेलै बाज ने? ले चुनालाल भैया नहीं छला? हां ओकर मैं ओ दुनू गेलै प्रयागराज। हां ओकर दियाद नहीं है दरभंगा वाली। हां हां आ ओकर ननद जे है दुनू गोरा के देखलियै ओकरा घर में चोरी करैत। बाबे चोरी करै छै ओकरा देखल के के देखभाल करला कि चोरी करला। हम आंख से देखलियै दुनू गोरा चोरी कर रहल छला। नहीं विश्वास है ना तू चल हां ना तू हमरा साथे। सही में चोरी करै। हां बाप रे बाप केना चोरी करे दियाद घर द्वार देखै ले ओकरा ले ई चोरी इहा करै छै। ऐसे पहिले आरो कुछ डकैती क ले चल त देखै चल त देखै चल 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 घुस के चलो। अच्छा बहुत सामान गायब भ गेल एतऽ से। भैया भैया चोर हो डरे डरे गांव घर के लोग सब भैया भैया चोर डरे हो गौआ सब देखा देखा ना दूगो चोर निकल दौड़े दे दौड़े दे। रे चुप न रे मरकी वाला। हैं चुप ना कर छा लाज धाक नहीं हो दुनू अथी के। हैं केना चोरी कर छा दियार के घर में विश्वास क के छोड़ के गेला से विश्वासघात करे सब दुनू। चुप न यो बगल वाला सब यही चुप ना करे छी देख ना नीक छी आ छी वाला काम करे छी। दौड़े दे ओ गांव के लोग सब कहलियो तू एगो दूगो चोरा ले ना त एगो दूगो पागल तागल भ गेला। हम किया चोरेबै हम किया चोरेबै हम के आहिया जता हमरा ये हाय चोरबै ला जाओ हो झूलालाल काका पता है बहुत सामान सब छै आधा तू ले आधा हम सब ले भाई भाई अब हम मरै छी अब जा चोरी धंधा केहन बात बाजै छथिन देखे ला थोड़े एतै कि के चोरी केलकी ओकरा ल लै छी आधा आधा सामान आ बेच देबै अब क्या हमरा करै छै ओहि चक्कर सही बात कहि रहल हन अगर जे हमरा सबके नाम कहि देथिन त गारि जे छै हमरा सबके पड़तै आ तहन जे छै हम सब त घिना देबन गारि से सेहो बुझि लेथिन काका काका की करबा सही सब हां सही बात है अपना जे पकड़ा देबा एकरा त गार पड़ते चुनालाल भैया एकरा आ ई पड़ता अपना आर के सही कहै छै पड़ता ऐसे बढ़िया चला चोरी करै छी चलो सब फाइकन बचल किटान के परबन फाइकन बचल खुचल हां हां चल चल जे से ल ले काका जल्दी जल्दी लागे तेरा पहुंचिए बेसन लेबा हमरा हमरा छोड़ दे कने यार के डिब्बा अरे कभी ये कभी हमरा ले देना ले ले चल तो तोरे नाम कह दो ए हां छीनो छीनो ना नाम ना पता भ गेला ल दे सब तू काका हां उठता नहीं हम ले चोरी केली ते मरी जा पड़े मरी जा पड़े पहिले ओ जल्दी चल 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 रे भाई कथी है रे कथी का लुटिस भरा रे आई कथी का लुटिस भरा रे जमीन के लात भागल जाय छी रे भाई हां रे तोर के ये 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 मुसा कर मुसा मार रे रे ओ मार का तो रे भाई हां जे लुटने जाय छी रे भाई सब सब अरे सांप कथी सांप सांप की बुझै छी तू सब के की बुझै छी हाय रे कात के जमीन है के जे हड़पने जाय छी सरकार के है सामान जे हड़प के जवान के बाजा जवान सवाल के बाजा के जाय छी हां चुप चुप आइए भौजी हाय जे हम सब ना बिलाई हर बरेल के तई अरे बिलाई हाय चुप एक मोट के सांप एते टा के सांप हाय में घुस ले खेल किया खेला जाय छै तू सब खेल किया खेलै छै हमरा पहिले सामान देखे सामान देखे दे तोरी बहिन अरे भाई एमे का तेल के 500 कहां गेलै तेल के 500 कहां गेलै दिया ले का दिया हाय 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 हम नहीं अरे तेल के एमे का चल कहां गेलै दुकान में ये झूनालाल काका झूनालाल काका झूना ओ काका बुझा लेला ने कुछ नाम लगा देलका देखला सही कहलकै अरे तोरे बहिन बुढ़वा अबे को को मार दिया है मार दिया को को चोरी के ले ललके दरवाजा थोड़ दिया थोड़ दिया भौजी भैया रात चले भागो भौजी आई कत्ता भागलू ये कत्ता भागलू मार दा हे ए लाज शरम नहीं होई बुढ़ारी में देख चोर सामान में देख जा सुन सना का तो चोर ला अबे को बात आखिर किए तो सुने ला चाहे छा मारो जूता खोल के हम नहीं पलगो हे बात किए तो सुने ला चाहे छा की रो कथी अरे उहे दुनु तोर सामान चोरबै छला उ त शुक्र करहा कि हम आ गेलिए आ काका आ तब सामान सब तोर बच गेला अरे तोर बहिन हां आ उल्टले हमरे दुनु के कल के चोर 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 ओइ दुआरे हम सब जा रहल छलिए यानी कि उहे दुनु गोटा चोरबै छला हां सब पकड़ै हम तो बचा रहल छलिए तोर सामान के आ तोरा के हाथ में देखलियो से ये छीना लिए ओकरे सबसे छीने छलिए नहीं दे छले त जबरदस्ती के लिए बाप रे बाप आज छोड़बै नहीं हम दरभंगिया भौजी के छोड़बै नहीं अखन के हम ओकरा घर पर जाके बेइज्जती करै छियै बेइज्जती करै छियै भौजी दरन भौजी ओना देख जल्दी ना हाय कत्ता घर में टपै छी कत्ता घर में टपै नहीं जाइ छै हम दुकान से ले लिया दुकान से देखियो बाजार को ओके तोरा बाप के हां तोरा बाप का रोकर फुटा बाजार खा रे ता मार मार दे बहुत सदी मुंह कान सुन लिया चाय छुचली दुनु ननद भ जाय के हां या काज करै छी अहाँ ये अहाँ पर हम विश्वास क क तकर बाद घर छोड़ के गेल छलो केहन बात बाजै भरोसा केने चलो कि हमर भौजी आपस हम सब चोरवा चोरनी कोन बेटवा डाल के बेटा बेटी कहते हम सब चोरवा चोरनी ये त केकरा ओत चोरलही रे बाजार खसा घर गाड़िया क देलिए वा आ तो हम चोरी कर उ दू घंटा गेल नहीं भेल आ तू लुटिस क देला घर के ओ मंगरुआ छला झूना लाल बुढ़ा चोरी करे छला जान पर खेल मार बस मुंह फुला देबो अखन के भौजी अहाँ केन भ गेलो धुर जाओ लाज शरम नहीं होइया हां से जे एते कमा कमा के मुद्रा दे भेजैया ओइ पर नहीं छहर मार कहैया ओइ पर सामान सब नहीं खरीद होइया के भला छै लोक जे अहाँ के विश्वास पर छोड़ के गेल त ओकरा घर के सामान चुरा लेबै गे दैया गे दैया आब नहीं घर देखब अपना यार हम त यहाँ सब के कहबो नहीं करब कहबो नहीं करब हट हमरा सामान सामान अरे अरे हमर छीटा है हो। हम छिट्टा लऽ के जाइ छियौ, हम फेर वापस कऽ देबू तोर छिट्टा, छिट्टा वापस कऽ देबू। बुझक तऽ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै केहन केहन लोक सब होइ छै अपना गाँव समाज में। हाँ आइयो आइ काल्हि केकरा पर के विश्वास करतै एना में? हाँ केना विश्वास हेतै आब? आइयो 2 घंटा हमरा गेल नहीं भेल घर से आ देखियो सामान के लुटिस कऽ देलकै। हाँ डाका डाले पर अड़ि गेलै। आब अहें सब कहियौ एना करैके चाही, एना किनो नहीं करैके चाही।